लगे जनु। कथी भेल? बड़ी जोर से पेट में दुखा। कैला कोनो और चीज खा लेलिए? नहीं। तब कैला एकाएक दर्द करे लागल? अंगना बाहर चलिएगा, कोनो बुढ़िया एलेगा, हम कहलिए बैठे ला, हम छिनबो न करे चलिए, लाठी पर चले। बुढ़िया आयल छलै लाठी पर चले है? बूढ़ो में पागल नहीं, बुढ़ा कैसा बूढ़ो में मेकअप करने रहे बहुत। ई पकड़ के केस वाली मुहर के से बुढ़िया? हाँ ये है वो बुढ़िया चले। हे भगवान, ये कुछो खेबो के लिए ओकरा हाथ से? ये खाइला तो नहीं दिल के कुछो, लेकिन पेट में जखन सा छुल के तखन के सब पेट में दुखाए लगल, ना सक गेल पेट में सुख। हे भगवान, उ पेट के छूने छल गा? ओ बाऊ बाऊ, ये अहाँ के मालूम नहीं छल ओकरा दिया? हम चिन्ह मन कर। अब तो जुलुम कर के ये हकल जाय नहीं वो। हम कथी कहै छी, कोनो धामी के बोला के लाओ, हमरा बता दिया तो न। कोन धामी के हम बजा के लबियो? 20 बेर अहाँ के चेता के जाइ छलियै हम, बात नहीं बुझै छलियै। कतऽ जाउ, केकरा कथी हम कहियै? कहाँ कतौ गेलियै, ओ अपने एलै। अच्छा रुकू रुकू, हम अबै छी तुरते। कतऽ जाइ छियै? अबै छी, केकरो हम बजू नहि, अबै छी। छोटे आब। हाँ अबै छी, खाली बर्दाश्त करू। ई सौतीन बुढ़िया कथी कर देला न कर देला, नहीं को हमर बच्चा ने नुकसान भ जाए। कते देर से भेल ग, कते साल के बाद वो बच्चा नुकसान भ जेते तो हमें दुनिया में नहीं रहबे। हमर घर वाला कते खुश छलै और माय और ई बुढ़िया मनु साहब का हमरा घर में दुख द देला। यौ पत्रिका यौ, सुनू यौ, सुनबो न करी यार। कोन पागल आदमी तेना बुझे मोबाइले में डूबि गेलै यार। सुनू ने यौ, यौ सुनू यौ। गैदिया गैदिया, ई कोर फुटा हमरा अंगना ने ककरा इशारा मारे है? रुक लकवा वाला, देखबै छी तोरा हम। यौ पत्रिका सुनू ने यौ। कोर फुटा केकरा हल्ला कर छी हमरा अंगना में हैं? मार लकवा वाला। यौ हमरा केला मारे छै? हम तऽ नहि तऽ घुमै ले आयल छलियै आ झूठो फूटो के हमरा मारे छै। देखियौ, दू चार सौ थप्पड़ मारि देलियै। अरे चढ़वा, हम नहीं बुझै छियै तू कथी करे ला आयल छी से। आय मुंह कान नहीं देखने छी अपन केहन हौ, छुछुन्नर सन के, लकवा वाला कहीं के। जा मैं केकरा जरे झगड़ा करे है, जा देखी कनी। अरे बदर खसुआ, तू हमरा जे सिखाबै छी से हम नहीं बुझै छियौ? आय तोरा हमरे बेटी देखल हौ दर दुनिया में एकेगो? अते छौरी नहीं देखने छी कतौ। अहाँके बेटीके हम फंसेने उसने नहि छै, अहाँ बेसी बुझै छियै। अहीँके बेटी हमरा फंसेने है। कथी फंसेने हौ? पूछो तो। आँय? हम नहीं देखले अभी हमर बेटी गेल हो कि तू आयल छली से कहता। हम अपने में नहीं आयल छियै, अहाँके बेटी बोलले ना तब नहीं आयल छियै हम एहिजा। अरे छुच्छा, हम नहीं जाने छियौ, छुच्छा के कोई नहीं पूछा। हमर बेटी के तू फसाबने छी ओइला से धनिक मनिक है एके गो बेटी त धन संपत्ति ल ले लकवा वाला, से हम तोरा होय नहीं देबो। है एहन बात तो ना बोलू, भले हम गरीब छियै मगर अहाँके धन संपत्ति पर एक एक रति हमार लोभ नहीं है। अरे कर फुटा, तोरा धन संपत्ति के लोभ नहीं हौ त तू देखी त हमर बेटी के थुथुना अपन मुंह मिलाबी त केहन लगे हौ। कोढ़ी बा चढ़बा कहीं के, आइ दिन से हम देखलियो त नीक नहीं होतो से बात बुझ ले लकवा वाला। हां गे तू बाजल हिया? नहीं कि हम केला बोलेबे एकरा। कहाँ कहै हौ, कहाँ कहै हौ? अहाँके डर से अहाँके बेटी ने बजे है, उहे बजे ने रहा तऽ हम आयल छी। तोरा अभियो कहै छियौ सुधरि जो, नहीं तन जेल में हम तोरा धक्का थुनबा देबो नीक से, से बात बुझ ले। तू हमरा नहीं चिन्हने छे। जाओ जाओ, जते पावर लगबे के हाथ ने लगा लेब, अहाँ हमरा किछो ना कर सकबै। हाँ हाँ से हम तोरा देखाइए देबो, भगले कि नहीं भगले अइला से। जो जो जे करबे से करे जो। हाँ से हम देखाइए देबो तोरा। गई तू अपन मुंह देखी त कनी, आ ओइ कोयला बीर के देखता मोबिल मुंह वाला का कनियो शरम विचार नहीं होय हो गई। अते समझाबै छियो त कतऽ दिमाग चलि गेलो? चल घरे चल, केहन भऽ गेलै से न जाय। ये गुरुआन, ये गुरुआन छी, ये बहरा निकलू ना। हाँ आबै छी। ये आओ ना जल्दी। या ना बैस ना। गुरुआन गोर लगै छी। हाँ खुश रह खुश रह। आ कतऽ गेल छलियै? चाय बनाबै छली, चाय के तलक लागि गेल। ए, हम तऽ 2 बजे अहाँके घर एलियै। कखनी आयल छलियै हमर घरे? आयल छलियै हम अहाँके घरे, अहाँ नहि छलियै नहि तऽ हम चलि गेलियै। हाँ हम नहि छलियै घरे, गेल छलियै टोला पर घूमऽ ला। आइ गुरुआइन टोला दिसन कला गेल छलिया? टोला पर कैले जाए है आदमी, घूमे ले जाए है ना। उ शिवा छौड़ा नहीं है, ओकरा घरवाली के पेट में बच्चा रहे, ओकरे गेल छलियै कोइख मार, ओकरा बच्चा के हम खा गेलियै। आइ गुरुआइन अहाँ अकेले चलि गेलियै, कम से कम हमरो पूछे के चाही ने, हमरो तऽ अनुभव होइती ने। गे पागल, अभी सब किछो सम्हार लागी हम छिते छियै। जहिया हम मरि जेबै ने तहिया सब किछु तोरा सौंपि देबो, तोरा जेना मन होतौ तेना तू करिह, ई हमरा कर दे। आइ गुरुआइन एगो बात कहू, अहाँ एना करै छियै तऽ अहाँके मनमे किनको नहि माया दरेग लगिए कोइखे में केकरो बेटा के खा जाइत रहै छियै? गे पागल, डनिया ही के ना कोनो दया धर्म नाम के चीज नहीं होइ छै। हम दोसर के बेटा के खाइ छियै ने, साँइ के खाइ छियै ने, तऽ हमरा आत्मा का सुकून मिलै छै। जब हम अपने बेटा के खा कऽ डाइन सिखलियै तऽ दोसर के खाइ में हमरा कथी के दया धर्म? गुरुआइन अहाँ सही बात बजै छियै। हमरो भाय मरलै तऽ भरि टोला के लोग सब फुसुर फुसुर करै कि बुझाइ उहे छोड़ी डांस सीखी तऽ अपना भाय के खा के डांस सीखै, से सब कहैत रहियै टोला सबमे लोग सब। तऽ कहै छै तऽ कह दही, कम से कम टोला के लोग सबके कम से कम तोहर डर तऽ होइ हो ने, ओकरा सबके दिल में डर पैसि गेलै आ इहे डर पैसा के रखै के है, बुझली कि नहि? गुरुआइन अहाँ सही बात कहै छियै। आ एगो बात कहू गुरुआइन, एक कोई के ने टोला में गाय ही गाभिन, एकरा हम खा जाओ? तऽ एहिमे पूछै वाला कोन बात है? आँय, जो ने खा लीह। हम तऽ कथी कहै छियौ, तू जते आदमी के नुकसान पहुँचेबही ने ओते हमरा आत्मा के सुकून मिलतै। ठीक है गुरुआइन। एगो बात सुन। हाँ गुरुआइन। हमरा तोरा विशेष बात कहै के है। कोन बात? हमरा अपना जमाई के मत मारे के है, तऽ चल उ गुण सब हम तोरा सिखाबै छियौ, अगाड़ी दिन में काम लागतो। हाँ गुरुआइन चलू ने था। चल चल। आओ ये आराम से आओ ना। कथी करिए, हमरा कुछ समझे में नहीं अबैया। कतऽ ई बुढ़बा चलि गेलै? हमरा जरूरी पड़े तऽ कोई मिलते नहीं रहे, केकरा लग जाओ आ केकरा लग नहीं, हम तऽ परेशान छी। की करिए, देखै छी आओर आगाँ कोई मिले कि। सीताराम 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 कहिए, आहा आनंद वाला मौसम जाहि विधि रास। काका हो काका, सुन न, कनि हमरा घरे चल चल न काका, जल्दी कनि। कैला चलू हम तोरा घर, कथी भेल? हो काका हो, सुन न हमर गप, हमर घरवाली है ने, ओकरा जे छै मतलब की कहै कोनो डाइन के कुछो करके की नहि कथी ने कथी भऽ गेलै, पेट में बड़ दर्द होय बुझलह, बच्चा छलै पेट में, कनि जल्दी चला। आब पता चलू काल के फेर ई की होइ छै? हैं, हम कल जाऊ तोरा घरे, ना जबू हम। सुन न काका, गोर लगै छै, चल न, गप सब बाद में करिहे। सुन। तू तऽ अपने भगता छै, तू तऽ कहै छै हम मानबे न कर छी, जो न जिया ली। हे काका, हे हाथ जोड़ के कहै छियै काका, कनि बुझऽ न बात, तू नहि जेबह तऽ हमर घरवाली मरि जेतै, बच्चो नहि हमरा हाथ लागत बुझलह काका। हे गोर लगै छियै, जे गलती को गलती भेलै ने से माफ करिहे काका, चल अखन। ना ना हम न जबो। हे कथी कहे हमरा, तोरा ला शक्तिए न है, गुणे न है, तऽ हम कथी ला जइयो? आँय, न जबो हम। ओ काका सुन न, उ गप सब बाद में करिहे बुझलह, हम कुत्ता छी, कमीना छी, हम ना समझ छी बुझलह, हमरा माफ कर, जे तोरा कहलियह सब हमर गलती भेलै, कान पकड़ै छै काका, तू चल न, नहि जेबह तऽ हमर घरवाली मरि जायत बुझलह, जिंदगी हमर बर्बाद भऽ जायत काका। हम तोरा पर पूरा भरोसा रखै छियै, तू सही आदमी छह। उ बिजली दुनिया ही नहि है, एलै आ पेट छू देलकै तखन से ओकरा एना हुअ लगलै। ए, अच्छा ठीक है, हम जबो, लेकिन हम ढौआ लेबू, हम अपन चार्ज लेबू तोरा से। ओ काका सुन न, तोहर जे चार्ज है ताहिमे हम 500 बेसिए के देबो, लेकिन चल हमरा घरवाली के जियाबऽ केना तो। चल, ठीक चल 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 चल। गए तू हमरा देख के खोखै छै, दोसर मौगी नहि बुझियाही से बात बुझि ले तू, डनिया ही कहीं के। हम दोसर जकाँ नहि छी से छोड़ि देबो, कल्ला पर मसाला पीस देबो, हमरा जे कुछ पेस ले तऽ दोसर जे छोड़ि दी से बुझै छी तू हमरा? आहे बूढ़ सूढ़ छियै, खोखी लागलै तऽ हम खोखबो नहि करियै तोरा सबके डरसँ। आँय, आ डाइन होतो तोहर मातर, हमरा तू डाइन कहबऽ? आँय आइ गई धोछिया ही बुढ़िया, मोर पता छे कमर बनने, लोग के बेटा साई के जे खैने घुरी छी से अपना बेटा साई के खा लेबे त नहीं होता। देखा कनिया, मुंह सम्हार के बाज। आँय, केकरा बेटा का साई के हम खेलिए? आँय, तू हमरा बेटा का साई के नाम कह ले छ? आँय हम नहीं बुझै छियै, ओइ डै बर्बाद या से तू हमरा बेटी के छे मत मरा देने, तोरे से उमर बहिने हम मत, अपने आप के सती सावित्री नहीं बनू से कह दै छियै हम अहाँके, न तन जे नहीं से कह देब। झूठे फूसे के तोरा सबके भरम छियै, भरम पैदा कऽ लेने छ। आँय, तोरा के कहलक हम डाइन छियै? आँय, के कहलक? आ हमरा बारे में जे बाजै छ ना तऽ मुँह सम्हारि कऽ बाज, फेर हमही छियै। अहाँ जे हमरा धमकी दै छी ने से धमकी नहि दू, से हमरा कुछ भेल घर में अभी ना बिना तो अहीं के फंसायब। हमरा सब बात कहने है, बुझलिए कि ना? बुझ के कहै छी अहाँ के। जब तू बुझिए गेलही हम डाइन छियै जोगी ने छियै तऽ होश कर के बाज, न तऽ एहन गत्तर में पेसबो न राज राज घूमबी लेकिन इलाज नहीं होतो। गैटे नहीं आही, तू हमरा कथी कह लेबही से कहता? जते ई झट्टा के केस हो ना सबटा पकड़ के उखाड़ लेबे उखन टाक। हमरा जे कुछ भेलौ त देखै छी हम हूँ, तू केना मारि दै छी हमरा, कते पावर हो से हम फरिया लेबो। धछिया ही बेटी हमरा देख के ऐठैया फाटैया बात कहनी हमरा कहिया, तोरा तऽ हम छोड़बौ नहीं, एहन गत्तर में हम तोरा पेसबौ जे हाँ हमरो नाम बिजली डनिया नहीं।